चोर यऽ तऽ कुछ एकरा डेर दऽ सकै छियै तऽ अहाँके खाली परमेश चा के मारे के छै। देखो गाछ पर लसै गेल हमरो के ज्ञान। लाइक करू आ चैनल के उड़ा घटा दियौ। नहीं। Hello guys, welcome to my new blog video. तो ई ब्लॉग में बहुत मस्ती मिले वाला यहाँ के साथ में, कियाकि हम लोग जते गांव में छौड़ा और जे है सब अते छै और हॉकी हॉकी खेल रहल छै। अहाँ सबके देखबै छी और कुछ चोर के हम डेर देबै, जे चोर बना लिए तकरा डेर देबै। कुछ देखै छी कंप्लीट कर सके कि नहीं कर सके। देखो हमरा गाम के कते लड़का सब खेल रहल यऽ। देखियौ ई सबटा हमरे गांव के लड़का सब यऽ। आ देखियौ अनु चलू कनी जे चोर बनल छै तकरा डेर दै छी और कुछ कंप्लीट कर सके है कि नहीं कर सके है। और देखियौ कि चोर यऽ तऽ कुछ एकरा डेर दऽ सकै छियै तऽ अहाँके खाली परमेश चा के मारे के छै। तऽ ढूंढ दोनों के लफड़े पे मेरे को क्यों फंसा के रखा है, उठा ले रे बाबा, के उठा। मारे के छै। अहाँके 5 मिनट के समय दऽ रहल छी। रोशनमा हमरा अगर मारि लेलकै, हम पूरा करबै। तऽ रोशनमा के हमरा तरफ से जनता सीधे ठेल। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा। चलो आबि गेल और डेर दै छियै। 5 मिनट टाइमर स्टार्ट करै छी। देखियौ भैया आबि गेल। लेकिन हम कुछ देर देने छियै, कंप्लीट नहीं भेल एकरा। ओनली 10 सेकंड में हम चोर बना देलहुँ और हम फ्री भऽ गेलहुँ। शाबाश बेटा। लेकिन नहीं, जकरा कहने छलियै ओकरा नहीं बनबऽ सकल और ई दोसर बच्चा के बना, छोटका बच्चा के मतलब बना देलकै। ई नहि। चोर बनि गेलै रोशन। चलू कनी चोर बनि गेलै ई तऽ कुछ एकरा रिएक्शन के साथ और पदबै छी हमरा सबके। अहाँ बनल रहू ब्लॉग में, सब कुछ देख लेबै। तो देखियौ अहाँ सबके एगो शख्स से मिले नहीं छलै, कहियो ने हमर ब्लॉग में मिलल हैत और ई घर से कहियो नहीं निकले छलै। तो देखियौ परमेश जी पहले स्वागत कर देला आबिते मातर कि घर से नहीं निकलैया और नहीं किछो करैया, प्रगति नहीं देख सकै छी ककरो। देखै छियै एकदम एकदम ई वाला सीन परमेश चा चोर बनाइए देले, लेकिन ई सब भगा आ तेरे के सेदा जैती अभी ते। गेंद लसै गेल तऽ गेंद उतारियै गाछ पर, वृक्ष पर लसै गेल छल। देखो गाछ पर लसै गेल हमरो के गेंद। एहि छड़ और पूरा मेहनत करियो, खेल रुकि गेली हमरा सबके 2 मिनट खातिर। फाइनली हमरा सब बहुत देर खेलली और खेलला के बाद बहुत मजा आयल तऽ हमरो के थकि गेली, बैठ रहली। आब जेब घर पर आ कुछ परमेश जी कहि दै। वीडियो देखलियै तऽ नीक लागल। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू आ चैनल के उड़ा घटा दियौ। फाइनली गाइस हम हॉकी खेल के चलि एली और हमरा सबके बहुत मजा लागल हॉकी खेले में। अहूँ सब कहियो खेलने छियै कमेंट करू, अहाँ सबके जे पार्ट बढ़िया लागल हैत ओ पार्ट कमेंट करू और फॉलो और सब्सक्राइब और यूट्यूब पर जाके तहलका मचा दियौ। जय मैथिली, जय मिथिला।